अपन मनोरंजन, स्वस्थ मनोरंजन, स्वच्छ मनोरंजन। ई छौरा सब भैंस पकड़ लेलक, बड़का प्रलय काल भ गेल। आब की करू? मनीगाछी प्रखंड मुख्यालय कतौ छै से जानि नहि। केकरो देखबो कहाँ करै छियै जे पुछबै। हँ, एहि आदमी से पूछै छियै। हौ, तोरा से एगो काम ये। कथी कहलहक? एगो काम ये, काम। दाम? ओहि कुर्सी के दाम पूछै छ? ओ कुर्सी हमर नहि छी, हम कोना के दाम कहब? रे दाम नहि, काम, काम। अच्छा, सलाम सलाम सलाम। बुझाइए ई बहिर छै। हौ, कनी लोग में आवो। ई दांत किया पिसै छै? बुझाइए कोनो बीमारी तीमारी छै एकरा। कनी लग में जाकऽ पूछै छियै। हे, की भेला, की भेला, की भेला? आउ। हट रे, हमरा तोरा से काम ये, काम। गाम? अच्छा, कोन गाम जेबा, कोन गाम? रे गाम नहीं, काम, काम। ओ धान, बुझि गेलियै, धान लेब। कह, कते धान लेब? तुरन्ते दिया दै छिय। एहि बेर बहुते धान मिलैया है। धान नहीं रे, काम या काम। आम खेबा? हे मर्दे, एखन कोनो आम के सीजन छै? रे आम नहीं, काम, काम। पान खेबा? जा न, चलते चलते में खा लिह। मन तो होइए दू घर में चा दिए एकरा दुनू कान के जड़ में अकच्छ क देलक। रे पान नहीं, काम, काम। से कहा न काम ये, एते चिकरै किया छ? हम कोनो बहिर छी हौ? हौ, हमरा मनी गाछी प्रखंड जबाक ये, प्रखंड। ठीके, बड़ प्रचंड रौद छै, बड़ प्रचंड। कतऽ जेबा एहि रौद में? कनी काल सुस्ता ले। प्रचंड नहीं, प्रखंड, प्रखंड। प्रबंध कह, कथी के प्रबंध क दिया? अखने प्राण ल लेबो, करैत रही है प्रबंध अंतिम संस्कार के। नीक शराब के बड़ डेंजरस काज छहो ई, हमरा बुते नहीं हेता हो। अपनो जेल जबा आ हमरो जेल पठेबा, बड़ खराब लोक छ तू हो। भक बहिरा। हमरा बहिरा कहै छ? तू बहिरा, तोहर बाप बहिरा, तोहर पूरा खानदान बहिरा। ई तो अकच्छ क देलक। केकरो और सब पूछऽ पड़त। आब केकरा पुछियै? जाइ छी बाजारे पर, कोनो दुकान वाला के पुछबै। एहि बाजार में केकरो से पूछै छियै। एहि दुकानदार के पूछै छियै। हौ, हम मनीगाछी प्रखंड जेबै। तो जा न, के रोकने छ? हौ, हमरा मनीगाछी प्रखंड जेबाक ये। कहलिया तऽ जा, हमरा गवाही रखै छ तो की? ई शायद हमर गप नहीं बुझ रहले ये। बुझाइए कोनो दोसर ढंग से पूछऽ पड़त। हौ, ई रास्ता मनीगाछी प्रखंड जाइ छै? हौ, ई रास्ता कतौ कहाँ जाइ छै? सब दिन तऽ एतहिए रहै छै। जहिया से देखै छियै, ई रास्ता ओतै के ओतै छै। बुझाइए ई हमर गप नहीं बुझ रहले ये। कनी लोग में जाकऽ बुझा दै छियै एकरा। हौ, ई रास्ता मनीगाछी प्रखंड जाइ छै? हौ, जे शपथ खुआ ले, ई रास्ता कहियो टस मस नहीं होइ छै, ओतै के ओतै रहै छै। है मानव, भांग तांग पीने छ की? कोनो गप तोरा मस्तिष्क में कियाक नहीं ढुकै छ हौ? अपने गजरी भंगेरी बुझाइ छ आ हमरा कहै छ भांग पीने छी। माथा नहीं खराब कर, एखन धर बोहनियो नहीं भेल हन। हम की माथा खराब करब? तोहर तऽ पहिले से माथा खराब छ। हे, हमर माथा खराब ये? हमर माथा खराब ये? बताह जका करै छ तू आ माथा खराब ये हमर? अखनी एक चाट देबा कान के जड़ि में, सब बताह पानी झाड़ि देबा। हौ, तू हमरा मारबो? तू चिन्है छ हम के छी? यमराज छी हम, यमराज। तू यमराज छ तो हमहूँ ब्रह्मा जी छी, बुझलहक? बुझाइया ई प्राणी के बुद्धि सठिया गेल छै। कोनो दोसर प्रबंध करऽ पड़त। मिथिला का मैं बेटा हूँ, नहीं किसी से डरता हूँ और कभी न टेंशन लेता हूँ। हाँ, मस्त मगन में रहता हूँ। एहि मानव से पूछै छियै, मनीगाछी प्रखंड कतऽ छै? हौ मानव, प्रखंड? प्रखंड क्या होती? बड़ विचित्र विचित्र प्राणी छै भूलोक पर। हे मैन, तुम्हारा गेटअप क्यूट है। तुम इस गेटअप में बहुत मौजा लागती। रे तू हमरा मौगियावा कहमे? आब दे लोग में। रे तू हमरा मौगियावा किया कहले? पूरा स्त्रीलिंग बजै छै तू, आ मौगिया हवा भेलो हम। हे मैन, गुस्सा मत करो, तुमको मौगियावा के मतलब नहीं मालूम। तू ही कह तो की हेतै मौगिया हवा के मतलब? मौगिया हवा का मतलब होती very smart, you are black मौगिया हवा। तोरा की होइ छ रे? हे मैन, हमको छाता क्यों मारते? ई चाटा नहीं छियै, एकर मतलब भेलै हमरा तोरा से मिल कऽ बहुत प्रसन्नता भेल। हमको भी तुमसे मिलके बहुत प्रसन्नता हुई। चित्रगुप्त जी, बड़का संकट में पड़ गलो यौ। आदेश महाप्रभु। एकटा प्राणी हमरा एक चाट घीच देलक। चित्रगुप्त जी, हम ओहि प्राणी के वध कऽ देबै। महाप्रभु, क्रोध पर नियंत्रण करू। बड़ी जोर से मारलक यौ, पूरा माथा हिला देलक। कते जोर से मारलक? एते जोर से मारलक। ठीके, बड़ जोर से मारलक। अहूँ ओकरा एते जोर से किया ने मारलहुँ? पहिले तो हम ही मारने छलियै, मुदा बाद में ओहो गरमा देलक। मुदा अहाँ किया मारलहुँ चित्रगुप्त जी? क्षमा महाप्रभु, केकरो अहाँ पहिले मारबै त क्रोधित भ कऽ अहाँ के मारबे करत ने। अपना क्रोध के नियंत्रण में राखू महाप्रभु। ओना अहाँ के समस्या की अछि? ये मैन अकेले में किससे बातें करती, हमको मैट लगती, मैट लगती। पागल आदमी है। चलो निकलते हैं इधर से। ओहि प्राणी के धरती पर छोड़लियै, तकर बाद हमर भैंसे हेरा गेल। तकैत तकैत भाँज लगेलहुँ, 3 गो छौड़ा हमर भैंस पकड़ने ये देबे नहीं करैये, कहैये आधार कार्ड लाबो तखने भैंस देबो। उ तीनू छौड़ा बड़ पहुँचल छै, अहूँ बेसी ताव देखेने हेबै। भुगतू आब, जाओ आधार कार्ड बनबाउ ग, बिना कार्ड के भैंस देबो नहीं करत। आब की करू? अगिला चौराहा के बाद मनीगाछी प्रखंड छै, ओतहि बनबा लेब आधार कार्ड। आब हम चललो। अगिला चौराहा के बाद मनीगाछी प्रखंड, ठीक छै। हाँ, आब भेट गेल तऽ यह छियै मनीगाछी प्रखंड। हौ भाई, आधार कार्ड एतै बनै छै की? रग मंगाबे कहो ने की कहै छौ। हौ हैये अबै छी, हमरा आधार कार्ड बनेबाक अछि। आब तऽ साँझ पड़ि गेलै, सब स्टाफ के छुट्टी भऽ गेलै। काल्हि 10 बजे अबिह, काज भऽ जेतै। अखन नहि हेतै की? अखन के करतै? एतेक जल्दी रह तऽ पहिले किया नहि एल? एहि जाड़मे लोक सब स्वेटर पहिनै छै, चद्दर रहै छै, आ तू एहि जाड़मे अंग प्रदर्शन किया करै छ? हमर इएह वस्त्र छै। निर्वस्त्र रह, ओहिमे हमर की जाइए? जाड़मे जुन्ना जकै ठा जेबो, मरैत रहिह, मैं गई बाप रौ करैत रहिह। कुछ नहि हेतै, हम काल्हि 10 बजे अबै छियौ।